एहिठमनके जे जनताके सोच छलैए, एहिठमन जे जनताके भावना छलै, ओ दलगत भावनासँ उठिकऽ छलैए। कोनो दलके जे जमीनी कार्यकर्ता छथि हुनकर सबके इएह मांग छलनि और लगातार सोशलो मीडियाके माध्यमसँ ई बात ओ मांग करै छलाह है जे कोनो लोकल बेटा या बेटी एहिठमनसँ चुनाव लड़ैत, चाहे ओ कोनो दलके होय। नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर और हम छी ललित नारायण झा। जेना जेना दिन बीतल जा रहल छै, चुनावी सरगर्मी और तेज भेल जा रहल छै। पहिल चरण के नामांकन के दौर सम्पन्न भऽ गेलै और दोसर चरण के नामांकन ओहो आब सम्पन्न हेबाक दिस जे छै से अग्रसरित छै। एहि तमाम तरहक चीज़के बीचमे मधुबनी जिलाके बेनीपट्टी विधानसभा हॉटकेक बनल जा रहल छै या कही जे बनि चुकल छै। करीब 2 दशक के पत्रकारितामे हमरा सबके जे चीज़ देखबामे भेटल है, टिकट बँटबामे जे उहापोहके स्थिति बनल छलैए या एखनो तक जे बनल छै, ओ हमरा लगैए जे कएक दशक तक एकरा स्मरण कयल जेतै। मुदा एहि तमाम तरहक चीज़के बीचमे हमरा सङ्गे नलिनी रंजन झा और रूपन झा छथि जे महागठबंधन के प्रत्याशी छथिन ठामसँ कांग्रेस के तरफसँ। रूपन भाई, बहुत बहुत स्वागत है मिथिला में। बहुत धन्यवाद अहाँके। बहुत काफ़ी संघर्ष के बाद जे छै से सिम्बॉल भेटलैए और काल्हि खनी अहाँ नामांकन करऽ जा रहल छी। की केना उत्साह छै? राहुल गांधी के यात्रा के बाद कांग्रेस के लोक सब उत्साहित भेला है, हुनका सबमे एकटा नव ऊर्जा के संचार भेलनि है। एहि कहबामे जे छै से कोनो अतिशयोक्ति नहि। और इएह चीज जे छै से टिकट बँटवारामे कतहु कतहु ने कतहु प्रभावित सेहो केलकैए ई बेसी ऊर्जा। लेकिन तथापि अहाँ एहिठाम टिकट लऽ कऽ एलहुँ हेँ, युवाके टिकट भेटलैए, अहाँके बहुत बहुत बधाई। आ एहिके सङ्गे की तैयारी छै जानऽ चाहब। देखू, सबसँ पहिले तऽ अहाँके हम बताबी कि आइ अगर अहाँ हमरा इंटरव्यू करऽ एलहुँ, हम एहिठमन बैसल छी महागठबंधनके उम्मीदवार भऽ कऽ, एहिके लेल हम सबसँ पहिले बेनीपट्टी विधानसभाके तमाम जे जनता छथि, कार्यकर्ता छथि, चाहे ओ कोनो दलके छथि, हुनका हम प्रणाम करै छियनि और हुनका धन्यवाद दै छियनि कि वर्षोसँ बेनीपट्टीमे एकटा आवाज गूँजलै। विगत 4 वर्षसँ लगातार दलगत भावनासँ हटिकऽ एहिठमन एकटा आवाज बुलंद भेलै जे अहूँ सब देखने हैब कि बेनीपट्टी के बेटा ही बेनीपट्टी के नेता हुए। निश्चित तौर पर एहिसँ बहुत शक्ति भेटल और हमरा बुझाइए जे कहीं ना कहीं वही शक्ति के कारण और आलाकमान तक जे ई मैसेज बेनीपट्टी के गेल कि एहिबेर बेनीपट्टी में कोनो लोकल के ही टिकट देलासँ, कार्यकर्ता के ही टिकट देलासँ कामयाबी भेटतै। तैँ हम एहि तमाम जनताके धन्यवाद दैत और अपन आला कमान के, जननायक राहुल गांधी जी के, महागठबंधन के तमाम जे शीर्ष नेतृत्व छनि हुनका धन्यवाद दै छियनि, आभार करै छियनि जे हमरा एहन छोट कार्यकर्ताके आइ एहि लायक समझिकऽ सिम्बल देला है आ चुनावमे उतारला है। चूँकि एहिबेरका जे स्थिति छै, प्रायः दुनू गठबंधन के बात करी, असंतोष के भावना दुनू दिस छै। एहि बातके अहाँ कैमरा पर स्वीकार करी, अहाँके नेता स्वीकार करथि या नहि करथि, लेकिन ई जनमानसमे ई बात व्याप्त छै, सब देख रहल छै एहि चीज़के। लेकिन तमाम तरहक चीज़के बाद जे छै बेनीपट्टीके राजनीति जे पछिला 1.5 दशकमे जे घुमलैए से वएहके इर्द गिर्द घुमलै जे विनोद नारायण झा, भावना झा, भावना झा, विनोद नारायण झा। और अहाँके जे अपन व्यक्तिगत जे कार्यकर्ता कांग्रेसोके छथि ओहो दू फारमे जे छै से विभक्त भेला है। हालाँकि टिकट जखन तक नहि भेटल रहै छै तखन तक बहुत दावेदार रहै छथि और दावेदारी हेबाक चाही, कारण एहि दुआरे जे सब गोटा जखन राजनेता जे छै से राजनीति करता, टिकट लेबाक योग्यता सब लग छनि, सब फाइट करैत छथि। लेकिन जखन किनको एक गोटाके पार्टी या गठबंधनके दिससँ टिकट भेट जाइ छै ताहिके बाद नैतिकता ई कहै छै जे अगर अहाँ संगठनके तरफ छी तऽ सब गोटा एक भऽ कऽ जे उम्मीदवार भेला तिनका जे छै से समर्थन कऽ देल जाय। तऽ ओहन परिस्थितिमे की लगैए जे अहाँ सङ्गे भीतरघात हेतै या फेर जे किछु कार्यकर्ता टूटल छथि ओ अन्ततोगत्वा अहाँके सङ्गे पार्टीके सङ्गे आबिकऽ जे छै से अहाँके समर्थन करता? देखू, सबसँ पहिले तऽ अहाँ एहि बातके समझू कि अहाँ गठबंधनके बात केलहुँ। गठबंधन चाहे कोनो दलके होय, चाहे ओ इंडिया गठबंधन हुए या एनडीए होय, हम एनडीए पर तऽ कोनो टीका टिप्पणी नहि करब, लेकिन गठबंधनमे जे तमाम दल होइ छै जहन एक टेबल पर बैसै छै तऽ तनिक थोड़े मोड़े 19-20 होइ छै आ होइत रहलैए पूर्वोसँ। निश्चित तौर पर कनिक समयके एहिबेर नहि देखल गेलैए, आगाँ पीछा भेलैए, ओ विडम्बना छै, लेकिन एहि तरहके त्रुटि जहन अहाँ गठबंधनमे सब साथीके लऽ कऽ आगाँ बढ़बै तऽ ई सब थोड़े मोड़े चलै छै। बाँकी गठबंधन अटूट छै, गठबंधनमे सब बढ़िआँसँ काज चलि रहल छै। आब छै जे अपने कहलहुँ जे अपने कई तरहसँ देखै छियै चुनावके। हम पहिलहो कहलहुँ अपनेके कि एहिठमनके जे जनताके सोच छलैए, एहिठमन जे जनताके भावना छलै, ओ दलगत भावनासँ उठिकऽ छलैए। कोनो दलके जे जमीनी कार्यकर्ता छथि हुनकर सबके इएह माँग छलनि और लगातार सोशलो मीडियाके माध्यमसँ ई बात ओ माँग करै छलाह है जे कोनो लोकल बेटा या बेटी एहिठमनसँ चुनाव लड़ैत, चाहे ओ कोनो दलके होइत। आब बात छै जे संगठनमे 2 फारके या 4 फारके एकदम थोड़े मोड़े 19-20 रहै छै, लेकिन इंडिया गठबंधनके जे जतेक दल छथि ओ एहि बातके काल्हिओ साबित केला। कोऑर्डिनेशन कमिटीके एहिठमन बैठक रहै, गठबंधनके तमाम दलके जे अध्यक्ष या सचिव जे ब्लॉक स्तरके रहथि और तमाम पंचायत स्तरके कार्यकर्ता एहिठमन अयला। तैँ हम एहि बातके समझै छी जे गठबंधन अटूट छै, गठबंधनमे कोनो दिक्कत नहि छै। और हम खुद स्वयं एकटा कार्यकर्ता छी और एकटा कार्यकर्ताके हैसियतसँ लगातार सोशल मीडियाके माध्यमसँ अहूँ देखने हैब कि हम ई कहैत रहलहुँ जे हरेक ओ कार्यकर्ता जे कोनो दलसँ जुड़ल छै, अगर ओकर सोच चुनाव लड़बाक छै तऽ निश्चित तौर पर ई लोकतंत्रमे ओकर अधिकार छै। कोनो कार्यकर्ता या कोनो दलके, इंडिया गठबंधनके कोनो दलके, हम सोशल मीडियाके माध्यमसँ सेहो बजैत रहलहुँ कि इंडिया गठबंधन के कोनो दलसँ कोनो लोकल कार्यकर्ताके अगर एहिठमनसँ सिम्बल भेटतै तऽ हम समर्पित कार्यकर्ताके रूपमे तन मनसँ हुनका साथ दऽ कऽ हुनका जिताबऽके प्रयास करब। ई हमर शुरूसँ मांग। दरअसल छै कि तऽ बेनीपट्टी राजनीतिक रूपमे जे छै से बहुत सशक्त भूमि रहलैए और ई एकटा दृष्टि देलकैए। जिलाके बात करी, बिहारके बात करी, ताहि परिस्थितिमे बेनीपट्टीसँ जे विधायक होइत छथि हुनकर एकटा धाक रहलनि हेँ। अगर ई जनता अहाँके जवाबदेह बनाबै छथि, अहाँके उत्तरदायित्व दऽ कऽ एहिठामसँ जिता कऽ पठबै छथि, तऽ एकटा विधायकके रूपमे जे छै से कोन कोन एहन काज देखै छी जे बेनीपट्टीमे होयबाक चाही आ अहाँके प्रायोरिटी लिस्टमे जे छै से कोन कोन काज रहतै? देखू, एहिठमनसँ जे स्थानीय विधायक छथि ओ 2010मे चुनाव एहिठमनसँ जितला और 2015में चुनाव हारलाके बादो यह बेनीपट्टीके देन छै जो MLC बनला और बिहार सरकारमे मंत्री सेहो बनला। अखन निवर्तमान विधायक छथि। हुनका मंत्रालयमे, हुनका मंत्रित्व कालमे हमरा बुझाइए नल जल योजनामे ओहिसँ बड़ा घोटाला अगर सहीसँ जाँच भऽ जाय सरकारके द्वारा और आबयवला समयमे इंडिया गठबंधनके सरकार बनतै तऽ निश्चित तौर पर अहाँ मानि कऽ चलू जे ओकर जाँच हेतै। हमरा बुझाइए बिहारमे एहिसँ पैघ घोटाला हुनका रीजनमे जे जहिया जाबे तो रहला ओहिसँ पैघ घोटाला नहि बिहारमे दोसर हेतै। रहलै बात कि एज ए विधायक कोनो विधायकके की काज होइ छै, ओकर तऽ काज होइ छै अपन विधानसभाके डेवलपमेंटके देखनाइ, ओहि विधानसभामे कई चीजके दिक्कत छै ओकरा अहाँ देखियौ। स्वास्थ्यके ई हाल छै बेनीपट्टीमे, अहाँ किछु दिन पहिले देखने हेबै ललित जी कि 3टा बच्ची बाढ़िके पानिमे डूबिके मरि गेलै। स्थिति ई छै आ दुर्भाग्य ई छै बेनीपट्टीके कि ओहि बच्चीके लाशके ट्रैक्टर पर मधुबनी पोस्टमार्टमके लेल भेजल। हमरा बुझाइए जे एहिसँ पैघ दुर्भाग्य बेनीपट्टीके किछु नहि भऽ सकै छै। भ्रष्टाचारके ई स्थिति छै जे विधायक जी एहिठमनके CO के फोन नहि कऽ सकै छथि। CO के अगर हुनका केओ कहै छनि फोन करऽ लागे सर दाखिल खारिज में पैसा मांग रहा है, तो कहै छथिन हमारा बात नहीं सुनता है, हम सरकार में हैं लेकिन मेरा बात नहीं सुनता है। भ्रष्टाचार ततेक चरण सीमा पर छै। नाला रोडके ई हालात छै बेनीपट्टीमे, ई सदर मुख्यालय छै, अनुमंडल मुख्यालय छै। अगर 2 बूंद बारिश भऽ जाय तऽ एहि पूरा बाजारमे अहाँ पैदल नहि चलि सकै छी, पानिके एतेक जल जमाव छै। रोड आ नालाके ई हालात छै। शिक्षाके हालात पर की बात करू, एकदम दुर्दशा छै, केओ देखऽवला नहि छै, केओ माय बाप नहि छै। सबसँ जे प्रमुख 2टा मुद्दा छै एहिके अलावो, ओ एहि बेनीपट्टीमे बाढ़ि लगभग वर्षोसँ सताबैत रहलैए। 20 सालसँ NDA के सरकार छै, ने सूबेके मुख्यमंत्रीके एहि बात पर बेनीपट्टीमे कोनो ध्यान गेलनि आ ने 16 सालके हिनकर कार्यकाल हम मानै छियनि। 2 बेर पूरा MLA रहला है 10 साल आ 6 वर्ष एहिठमनके देन छै जो MLCO रहला। पूरे कार्यकालमे, मतलब एनडीए के 20 वर्षके कार्यकालमे बेनीपट्टीके स्थिति भयावह छै बाढ़िमे। अहाँ एखन तुरन्त देख लेब, अगर अहाँ सर्वे कऽ ली जाकऽ, तऽ किसान जेना तेना जेन तेन प्रकारेण जेना तेना अखन फसलके अथी केने छलाह, रोपाइ केने छलाह। आ बाढ़िके ई हालात छै जे खेत खलिहान तऽ छोड़ि दिअ, लोकके घरमे पानि घुसि गेल छै, बिल्कुल ओहिपर ध्यान नहि छै। अहूसँ बेसी दुर्भाग्यके बात कहै छी जे बगलमे कमतौल एकटा छोट टाउन छै, एहिठमन बहुत बगलमे छै, दरभंगा जिलामे पड़ै छै, लेकिन बेनीपट्टी विधानसभाके ओ टच करै छै, तैँ हम कमतौलके बात केलहुँ। जयनगर एहि विधानसभाके टच करै छै, एहि विधानसभाके जे लास्ट पंचायत छै ओहिठमनसँ मात्र 5 किलोमीटरके दूरी पर जयनगर छै। जयनगर आओर कमतौल वर्षोसँ रेलवे कनेक्टिविटीसँ जुड़लै, लेकिन एहिठमनके स्थानीय विधायक 20 वर्षके एनडीए के शासनकाल, एहिठमनके स्थानीय सांसद भाजपाके, विधायक भाजपाके, एमएलसी भाजपासँ, तत्पश्चात अहाँ दुर्दशा देखियौ जे बेनीपट्टी एहन जगह, बेनीपट्टी अनुमंडल सदर अनुमंडल जगह छै, एहिठमन आइ तक रेलवे कनेक्टिविटीसँ नहि जुड़लै। आखिर की कारण छै? लगातार हिनकर एमपी और एमएलसी और एमएलए घोषणा करैत रहलखिन हेँ कि मंत्री जी का लेटर आ गया, मंत्री जी को लेटर, सिर्फ चुनावी जुमला। तैँ हम तमाम बेनीपट्टीके जनता, मालिक, कार्यकर्ता जे छथि हुनकासँ ई निवेदन करै छियनि, आग्रह करै छियनि, आओर हमरा ई पूर्ण विश्वासो अइ जे एहिबेर दलगत भावनासँ उठिकऽ सब आदमी, सब जाति पातिसँ उठिकऽ हमरा मदद करता। महागठबंधनके हम जे कांग्रेसके सिम्बल पर चुनाव लड़ रहलहुँ हेँ एकरा वोट करता आओर हमरा चुनाव जिताबऽके कार्य करता। ई तऽ भेल अहाँके अपन बात। एकटा वचन प्रायः समस्त जे मिथिलाके उम्मीदवार सब छथि या जे जीत जाइ छथि, दुनू रूपे हम एकटा वचन अहाँ सबसँ लैत छी जे जँ ई जनता अहाँके जिताबै छथि, विजयश्रीके माथपर पाग मुरेठा अहाँके बन्हाइत अछि, तऽ जँ अहाँ सदनमे शपथ ग्रहण करै लए जायब तऽ मिथिलाके जे पारम्परिक वेशभूषा छै से पहिर कऽ अहाँ अपना मातृभाषामे शपथ लेब, से हमरा अहाँसँ वचन चाही। बिल्कुल ललित बाबू, अहाँ निश्चिन्त रहू, हम एही माटि पानिके बेटा छी, एहिठमन पलल बढ़ल छी, हमसब मैथिलीके सम्मान करै छी, हमरा सबके रग रगमे मैथिली अइ। अहाँ ईश्वरसँ हम ईश्वरके हम कहै छियनि कि अगर ईश्वर हमरा ई स्थानपर पहुँचेला तऽ निश्चिन्त रहू अहाँ, मैथिलीके जे परम्परा छै, मैथिलीके जे कल्चर छै, मैथिलीके जे सिस्टम छै, ओहिसँ एक सूत अहाँ रूपन झाके आब पीछा नहि देखबनि। मैथिली जे कहै छै मैथिलीके हिसाबेसँ हम चलब, चूँकि हम मिथिलाके बच्चा छी, एहि बेनीपट्टीके बच्चा छी, तऽ हमर कर्तव्यो अइ जे हम मैथिलीके आगाँ बढ़ाबऽके प्रयास करी। अपने नामांकन करी और एहिके बाद फेर जेना जेना चुनाव बढ़तै तेना तेना हमरा सबके बातचीत होइत रहत। समय देबाक लेल बहुत बहुत धन्यवाद। अहूँके बहुत बहुत धन्यवाद ललित बाबू। अपने सब रूपन जी के सुनि रहल छलहुँ हेँ और कहलनि हेँ जे जँ अवसर भेटत, जँ ईश्वर हमरा ई अयोग्य बनेता तऽ मैथिलीके जे मानक छै ताहिमे एक सूत नीचाँ हम नहि रहि सकै छी और एहने तरहक चीज जे छै से एकटा जनप्रतिनिधिमे हेबाक चाही। आरोप प्रत्यारोप जे छै से हिनका सबके लगेबाक जे छै से एखन अधिकार छनि। जे निवर्तमान विधायक छथिन ओ की केलनि हेँ तकर मूल्यांकन ई करथिन और ओ की केलनि हेँ तकर मूल्यांकन जनता करथिन। मीडियाके काज छै जजमेंट केनाइ नहि, मीडियाके काज छै एकटा सूत्रधारके काज केनाइ जे सत्तासँ सरोकारके बीचमे एकटा पुलके काज करै छै। अहाँ सबके ई वीडियो छोड़ने जा रहल छी। हिनका बातमे कतेक दम छनि, हिनका आरोपमे कतेक दम छनि, अहाँ हिनकर व्यक्तित्वके कोन रूपे देखै छियनि, कारण वोट बेनीपट्टीके जनतेके देबाक छनि। ई निर्णय अहाँ करू जे अहाँके विधायक के। हम एहि बातसँ उत्साहित छी जे एकटा मैथिल, मजबूत मैथिल हमरा सबके विधानसभामे एहिठामसँ भेटता, चाहे जे भेटैत। बनल रहू मिथिला मिररके संग। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।